नमस्कार, मिथिला चैप्टर देख रहल छी अपने। हाल समाचारक संग हम छी अक्षय। कहबाक लेल तऽ अमरनाथ यात्रा शुरू होबऽमे एखन 2 माससँ बेसीक समय छै, मुदा महत्वपूर्ण खबरि ई आबि रहल अछि जे श्री बाबा अमरनाथ एखनेसँ गुफामे विराजमान भऽ गेला अछि। अर्थात वर्ष 2023 वार्षिक अमरनाथ यात्रा पर जायवला भक्त लोकनिक लेल एकटा सुखद खबरि अछि जे एहि साल सेहो पवित्र अमरनाथ गुफामे बाबा बर्फानी, माँ पार्वती आ पुत्र गणेशक संग प्राकृतिक रूपसँ प्रकट भऽ गेला अछि। आ बताओल ई जा रहल यऽ जे प्राकृतिक रूप बनऽवला एहि हिम शिवलिंग के आकार 20 से 22 फुट अछि, जकर किछु तस्वीर सोशल मीडिया पर वायरल सेहो भऽ रहल अछि। रोचक बात तऽ ई छै जे कश्मीरक ग्लेशियर तेजीसँ पिघलि रहल अछि आ तकरा बावजूदो 14,500 फीटक ऊंचाई पर एहि गुफामे बाबा बर्फानी एहि आकारमे प्रकट भेला अछि। बढ़ैत तापमानक बीच आशंका छलैक जे एहि बेर हिमलिंग के आकार कम भऽ सकैत अछि, मुदा 14,500 फीटक ऊंचाई पर स्थित अमरनाथ गुफामे बाबा बर्फानी अपन पुरना रूपमे एखनेसँ मौजूद छथि, से निसंदेह भक्त लोकनिक लेल आशीर्वादसँ कम नहि अछि। एहि सभक बीच खबरि इहो अछि जे प्रशासन हिम शिवलिंगक रक्षाक लेल सुरक्षाकर्मी लोकनिक टीम के गुफा दिस पठौलक अछि, जे यात्रा शुरू होबऽसँ पहिने हिमलिंगक दर्शन करऽवला लोक सबके रोकत, जाहिसँ कोनो तरहक नुकसान नहि हो। जनतब दी जे आधिकारिक रूपसँ एहि साल एखन धरि दर्शनक लेल गुफा धरि कोनो भक्त नहि पहुँचला अछि। गुफा धरि मात्र पुलिसक एकटा टुकड़ी पहुँचल छल, जे ओतऽके स्थितिक जायजा लेलक। किछु पुलिसकर्मी लोकनि हिमलिंगक फोटो सेहो लेलनि। हालांकि एहिसँ इतर किछु श्रद्धालु द्वारा सोशल मीडिया पर गुफा धरि पहुँचबाक दावा सेहो कयल जा रहल अछि। जनतब दी जे 62 दिन धरि चलऽवला अमरनाथ यात्राक शुरुआत 1 जुलाईसँ हेतै आ 21 अगस्त कऽ रक्षाबंधन के दिन यात्रा समाप्त हैत। से यात्रा के लऽ कऽ सुरक्षा व्यवस्था सेहो चाक चौबंद कयल जा रहल यऽ। अमरनाथ यात्रा के लेल 17 अप्रैलसँ ऑफलाइन आ ऑनलाइन रजिस्ट्रेशन शुरू भऽ चुकल अछि। तीर्थयात्री लोकनि के लेल स्वास्थ्य संबंधी गाइडलाइन सेहो पहिने जारी कयल जा चुकल अछि। एम्हर बर्फ के काटि कऽ ट्रैक के यात्री लोकनिक चलबा योग्य बनेबाक काज दुनू रास्ता पर अर्थात बालटाल आ चंदनवाड़ी से शुरू भऽ चुकल अछि। बालटाल बेस कैंप से पवित्र अमरनाथ गुफा धरि लमसम 14 किलोमीटर लंबा ट्रैक पर बर्फ हटेबाक काज तेजी से चलि रहल छै आ उम्मीद कयल जा रहल यऽ जे एहि मासक अंत धरि बालटाल से गुफा धरि सबटा काज पूरा कऽ लेल जेतै। अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर। कैमराक पाछा से सहयोग कऽ रहल छथि संजीव, हम छी अक्षय। जँ एखन धरि चैनल के सब्सक्राइब नहि केलहुँ अछि तऽ एखने सब्सक्राइब करी। बहुत बहुत धन्यवाद। नमस्कार।